हमसब एखन राजनगर प्रखंड के राघोपुर गांव में छी और अपने सब देख सकै छी जे पूजा चलि रहल छनि, आरती भऽ चुकल छनि, भव्य प्रतिमा के जे दर्शन छै से अपने सब कऽ रहल छी और जे पंडित जी छथि, जे काका और बाबा सब छथि, ओ सब भगवती के पूजा कऽ रहल छथि। आरती एखने सम्पन्न भेल और एहिके बाद आइ महासप्तमी छियै, तैँ अस्तु आइ जे छै से निशा पूजा हेतै और ताहि दुआरे आइ जल्दी जल्दी आरतीमे बहुत टाइम लागै छै, लेकिन जल्दी जल्दी एकरा पूरा कयल जा रहल अइ। अपने सब दर्शन कऽ रहल छी मैयाके और अलग अलग गाँवसँ हमसब लगातार कोशिश कऽ रहल छी जे मैयाके दर्शन कराबी। मैया तऽ एके छथि, लेकिन अलग अलग गाँवमे अलग अलग स्वरूपमे भेटै छथि, तऽ ई राघोपुरमे भेट रहल छथि, राघेश्वरी मैया छथि और राघेश्वरी मैयाके अपने सब दर्शन कऽ रहल छी। ओहि मैयाके जे प्रतिमा छनि ताहिके लगमे आरो प्रतिमा सब स्थापित छनि, सरस्वती मैयाके, शिव गौरीके, एहि कात गणेश छथि। तऽ लगभग जे छै सब प्रतिमा हुनका सबमे जहिना हर गाँवमे जे नियम छै ताहिके हिसाबसँ एतऽ स्थापित छथि। आओर जे कुम्हार जे मूर्ति गढ़ै छथि हुनकर तऽ बाते किछु, जतेक तारीफ करी ओतेक कम छै। जे देख सकै छियै मैया लागि रहल छथि जे पूर्णतः जे छै हमरे सब दिस ताकि रहल छथि और एतेक हँसैत खिलखिलाइत मूर्तिके दर्शन, प्रतिमाके दर्शन अपने सब कऽ रहल छी। और आइ सप्तमी छियै, काल्हि अष्टमी, 9 दिन जे छै पूर सब गोटे अपन दुख सुख बिसरि कऽ सिर्फ पूजामे लीन भऽ जाइ छथि। साँझके दिवारीसँ साँझ देनाइ और ताहिके बाद लगातार पाठ पूजा। और एखन सप्तमी छियै तऽ आइ भरि राति पूजा चलत, महासप्तमीके निशा पूजा हैत। एखनो पूजा चलि रहल अइ, अपने सब देखे सकै छियै जे पूरा प्राङ्गणमे भीड़ लागल छै। जतेक एहि गाँवके जतेक लड़की सब छथि ओ सब आबै छथि एतऽ स्तुति करऽ लए, आरती करऽ लए। आओर प्राङ्गणमे पूरा जतेक हमर माँ काकी सब छथि सब बैसल छथि आओर आरती एखने जे छै से सम्पन्न भेलैए। आओर हमसब लगातार कोशिश कऽ रहल छी जे अलग अलग गाँवसँ, आओर बहुत गाँवसँ फोनो आबि रहल अइ कि हमरा गाँव आउ, लेकिन इएह छै कि कनि गाँव अपनो अछि तऽ एतहु आबै छी आओर एतुको जे मैयाके दर्शन छै से हमर सौभाग्य छी कि हमहूँ कऽ रहल छी आओर अहाँ सबके सेहो करा रहल छी। सब गोटे एखने स्तुतिके आओर आरतीके समापन केलथि हेँ। आब महा जे आइ निशा पूजा हेतै, महासप्तमी छियै, तकर तैयारी हेतै। हम कोशिश करब जे जे बाबा छथि आओर काका छथि हुनका सबसँ बात करी आओर कनि पूछऽके कोशिश करी जे केना की पूजा होइ छै। ई हमरा गाँवके ज्योतिकी बाबा छथि, हिनका सब ज्योतिकी बाबाके नामसँ जानै छनि। हमसब बच्चासँ इएह कहैत एलियनि हँ हिनका। पुछबनि बाबा केना की पूजा होइ छै, जे महासप्तमीके जे निशा पूजा हेतै तकर केना की तैयारी छै आओर केना? हँ, सप्तमी दिन बेलतोरी कहबै छै, जे बेल गेला गाछ पर षष्ठिएके संध्या काल जगत जननी जगदम्बा माँ भगवती अबै छथिन बेला गाछ पर, आ प्रातः काल हमसब तोड़ि कऽ लबै छी हुनका महफामे घड़ी घंटाके साथ बाजाके साथ मन्दिरमे अबै छी। एहिठाम नवपत्रिकाके पूजा होइ छै पहिने, आ तकर बाद ओहि भगवतीके महिषासुर मर्दिनीके पूजा होइ छनि, सरस्वतीके पूजा होइ छनि, लक्ष्मीके पूजा होइ छनि, कार्तिकके पूजा होइ छनि, गणेशके पूजा होइ छनि आओर महादेवके पूजा होइ छनि। आओर जय विजय जे हुनका सबके द्वारपाल सब छै तकरो सबके पूजा होइ छै। आइ नेत्रदानके बादे ने पट खुलै छै। हँ, देवता हँ पहिने रहै छै पर्दा टाँगल, आ नेत्रदान जहन भऽ जाइ छै तखन ओकरा हटायल जाइ छै। जावत काल तक नेत्रदान नहि होइ छै, नेत्र हुनका नहि पड़ै छनि, तावत काल तक ओ पर्दा रहै छथिन। आओर तावत काल तक आओर ने पर्दा खुलैत देरी हुनका चाहियनि पहिने नजरि पड़तै बलि पर। बहुत ठाम कुम्हर बलि होइ छै, हमरा सब ओहिठाम छागर बलि होइ छै, ताहे छागर देखा देल जाइ छै। कतेक सालसँ होइ छै बाबा अपन सबके गाँवमे पूजा? एहिठाम पूजा 1977 ईस्वीसँ भऽ रहल छै। 1977सँ। तहियासँ हमसब अहीँके देखैत एलहुँ हेँ। आ तहियासँ तऽ हम छियै 1977 नहि, हम 1978सँ छियै। 1977मे एहिठाम छलखिन एक गोटे हमरासँ बुजुर्ग, से केलखिन पहिल साल, किएक तऽ हम पहिल साल देवघर जाइ छलियै पहिने सब साल, तेँ अहू साल हम विद्यालय परसँ छुट्टी लऽ कऽ आयल रहियै जे हम देवघर जायब, तेँ हुनका हम पूजे पुरोहितके नियुक्त कऽ देलियनि आ तकर बाद गेलियै देवघर। तकर बादसँ हम ई कऽ रहल छियै। आओर बुझू जे हमर शिष्य एगोटे तैयार भऽ गेल छथि, हम ताबे दर्शक मात्र आब रहै छी, तैँ हेतु हमरा अध्यक्षतेमे सभटा पूजा पाठ होइ छै। ठीक छै बाबू। तऽ सुनलहुँ अपने सब जे राघेश्वरी मैयाके जे पूजा होइ छनि अरे कक्का छथि जे आब बाबाके बाद जे पूजा पाठके जे भार छनि से हिनके पर छनि आओर हिनके द्वारा सभटा चीज जे छै बाबाके भार लऽ रहल छथि आओर ई धीरे धीरे हिनके पर आब सभटा आयल जा रहल छनि। कका, आइ जे सप्तमीके पूजा हेतै तकर केना की तैयारी छै आओर अपन सबके जे राघेश्वरी मैया छथि तकर कनि केना पूजा होइ छै? 56 भोगके जे छनि से व्यवस्था कयल जेतनि आओर भगवतीके पहिले चारू भागके जे छनि से जतेक देवी देवता सब छथिन सबके पूजा हेतनि। जोगनी, डाकनी, साकनी जतेक गण छथिन सबके पूजा हेतनि आओर हुनका अस्त्रके पूजा हेतनि, शस्त्र सब जे छनि से सबके पूजा हेतनि आओर जतेक सपरिवार बाबा कहलथि हन सबके जे छनि से ओ पुनः पूजा साङ्ग साध्य सवाहन सब परिवार आगि कऽ कऽ खोडसोपचार पूजा हेतनि। जेना दिनमे भेलै तहिना भगवतीके पहिले खोडसोपचार पूजा हेतनि आ तकरा बाद से हुनका चारू भाग से पूजा हेतनि। काल्हि बलि प्रदान सेहो होयत। हँ, रातिओमे निशा पूजाके बाद सेहो बलि प्रदान हेतनि आ काल्हि महाअष्टमीके पूजा भऽ कऽ तखन बलि प्रदान होइत अछि। अपना सम्पूर्ण ग्रामके तरफसँ संग संग एहि दुर्गा पूजा कमिटीके तरफसँ मिथिला मिररके आ संगहि स्नेहा झाके धन्यवाद देबक चाहै छियै जे ई भगवतीके पूजाके प्रसारण देखबै छथि। ई दोसर बेर छै, हमरा सबके बहुत मन खुशी होइए जे ई मीडियामे चलि जाइए आओर टी वी पर जाइए आ जे गाँव गाँव लोक लोक हम हमरा हमर गाँवके लोकसब जे विदेशमे रहै छथि सेहो देखै छथि, ताहिसँ बहुत प्रसन्नता हमरा होइए। हमहूँ सब बार बार देखै छी अपना मोबाइलपर, बहुत मन खुश होइए। एहि दुआरे अपना गामके बेटीके खास कऽ विशेष धन्यवाद देबऽ चाहै छी। जे भीड़ छै प्रांगणमे से अपने सब देखे रहल छियै, जतेक माँ काकी सब छथि, भक्तगण सब जे छथि, जतेक गोटे छथि, छोट छोट बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक सब एतऽ छथि। तऽ अपने सब देखे रहल छी आओर इहो सुनब जे कतेक नीकसँ ई सब आरती आओर स्तुति सेहो करै छथि। रागेश्वरी मैयाके आरती आओर स्तुतिके संग अपने लोकनिके छोड़ने जा रहल छी। एहिके बाद फेर कोनो भेटै छी फेर कोनो नव गाँवमे नव मैयाके संग हुनकर नव स्वरूप संगे।